आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि जाहि में एहन बहुत सा सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके ज्योति बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन एहि क्रमबद्ध माला में हमरा लोकनि आजुक दिन पहुँच गेल छी नीति वचनक पोथी तकर 5 अध्याय में। अहाँ एहि अध्यायके बड़ ध्यानपूर्वक पढ़ू, किएक तऽ अहाँ पायब जे युवा लोकनि कोना कऽ पापक जिंदगीमे खसैत छथि आर सात्विकता हुनका जिंदगीसँ खत्म भऽ जाइत छनि। कारण की अछि कि जवानीक उमेरमे आबि कऽ लोक ततेक मदमस्त भऽ जाइत छथि कि हुनका जिंदगीक वास्तविक सत्यसँ शैतान अलग कऽ दैत अछि आ एहिमे आओर चार चान लगा दैत अछि हुनक एहन साथी लोकनि जे एहि बाट पर बहुत पहिनहिएसँ चलि रहल छथि। तहन शिक्षा इएह थिक कि अहाँक जिंदगीमे जे ग्रहण लागि गेल अछि तकरा अहाँ प्रभु यीशु मसीहके वचनसँ हटा सकैत छी आर अहाँक जिंदगीमे जे बात अछि नीक तकरा अहाँ आओर बढ़ा सकैत छी आ जे बात खराब अछि तकरा अहाँ अपना जिंदगीसँ फरक कऽ सकैत छी। एहि युगमे लोग सर्वदा कालक लेल समस्याक समाधानक पूर्व एहि बातक देखैत छथि। तैँ ओ कहैत छथिन कि विवाहसँ पहिने अपन जिंदगीक ऊपर पूर्ण नियंत्रण राखू आ विवाहक बादो सेहो अपना जिंदगीक ऊपर पूर्ण नियंत्रण राखू, जाहिसँ कोनो अनैतिक काज अहाँक जिंदगीसँ नहि हुएक। तहन अहाँ सब हमरा संगे देखियौ एहि पोथीके 5 अध्यायके 1 आर 2 पदके। एहिठाम एहि रीतिसँ बतायल गेल अछि, हे हमर पुत, हमर बुद्धिक बातक ऊपर ध्यान देब, हमर समझक दिस कान लगाबियौक, जाहिसँ अहाँक बेसी सुरक्षित बनल रहब और अहाँक ज्ञान वचनक थामने रहू। हे हमर पुत, ई संबोधन पुनः एक बेर युवा लोकक लेल पिता परमेश्वर कऽ रहल छथि। ई बुद्धि अछि जाहि बुद्धिमे अहाँ बढ़ि कऽ नीक रीतिसँ परमेश्वरक वाचाक अनुसार अपन जिंदगीके आगाँ लऽ जा सकैत छी। पछिला अध्यायमे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ कि जतेक चुनौती अहाँक जिंदगीमे शैतान आनैत अछि ओहि चुनौतीके अहाँ प्रभु यीशु मसीहके नामसँ तोड़ि सकैत छी। एहि अध्यायमे विचित्र शिक्षा देवल गेल अछि, ओ थिक कि जहन हमरा सब विचित्र स्त्रीके प्रति आकर्षण बना लैत छी, शाब्दिक अर्थ इएह भेल जहन हमरा सब अनैतिक स्त्रीक संगे सम्बन्ध स्थापित कऽ लैत छी तऽ हमरा सभक चारित्रिक सेहो हीनताइ भऽ जाइत अछि आर हमरा सभक चारित्रिक जे समग्र भाव अछि तकर नष्ट हमरा लोकनि कऽ दैत छी। अर्थात खराब स्त्रीक संगे संगति भेलाक कारणे हमरा सभक चरित्र खराब भऽ जाइछ। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि खराब संगति नीक चरित्रके खराब कऽ दैत अछि। आ ओ स्त्री बड खराब स्त्री होइत छली। इसराइली स्त्रीके विचित्र काज करबाक लेल आदेश वा प्रावधान नहि छलनि। व्यवस्थाक अनुसार ओहि तरहक स्त्रीके पाथरसँ मारि देबाक आज्ञा छलिके, अर्थात पत्थरबाह कऽ कऽ हुनका मारि देबाक आज्ञा रहनि जे कोनो इसराइली स्त्री एहि तरहक अनैतिक काजमे कतहु पकड़ाइत छली आ इसराइली परमेश्वरसँ आओर किछु प्राप्तिक इच्छा राखैत छलाह, ओ अछि कि हुनक लोक शनैः शनैः परमेश्वरक नैतिक शिक्षाक दिस बढ़ैक। आजुक युगमे जतेक श्रद्धालु लोक छथि, अर्थात जतेक प्रभु यीशु मसीहके मानयवला लोक छथि, हुनक श्रद्धा परमेश्वरक भक्ति आ हुनक भक्तिके विहंगमतामे खूब मजबूतीके साथ आगाँ बढ़ैके। एहन किछु स्त्री आजुक युगमे समाजमे अछि जे युवा पीढ़ीके बगदाबैत अछि, तकरा खराब करैत अछि। एहि तरहक सम्बन्ध राखयवला स्त्री आजुक परिप्रेक्ष्यमे बहुत महत्वपूर्ण स्थान पर बैसल रहैत अछि, जतय युवा पीढ़ी जाकऽ अपन जिनगीके मोह मायाके त्याग कऽ कऽ ओतय खड़ा भऽ जाइत छथि। किएक तऽ पराई स्त्रीके डरसँ जे मोह मनुख जातिके हृदयमे टपकैत अछि, ओ मोह मनुखके बर्बाद कऽ दैत अछि। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी 3 पदसँ लऽ कऽ 6 पदमे। किएक तऽ पराई स्त्रीके ठोरसँ मध टपकैत अछि आर हुनक कथा तौलेसँ बेसी चिकना लागैत अछि, अर्थात तेलोसँ बेसी चिकना लागैत अछि। मुदा एहि बातक परिणाम नागक दोनक जकाँ कड़ुआ आ दुधारी तरवारक जकाँ पैना होइत अछि। ओकर पैर मृत्युक दिस बढ़ैत अछि आर ओकर डेग अधलोक धरि पहुँच जाइत अछि। तैँ हुनका जिनगीक समतल बाट नहि मिलैत छनि। हुनक चाल चलनमे एहि बातक समझ नहि रहैत अछि, मुदा ओहि बातक ओ स्वयं नहि जानैत अछि। नीति वचनक पोथी तकर 5 अध्याय 3 पदसँ लऽ कऽ 6 पदमे। एकटा नगरीमे एकटा बड्ड सातिर अपराधी रहैत छलाह। एकटा उदाहरण देखियौक। एकटा नगरीमे एकटा बड्ड सातिर अपराधी रहैत छलाह, मुदा कोनो पुलिस अधिकारी हुनका एहिसँ पहिने पकड़ैमे सफल नहि भेल छलाह। ओ कहैत रहथि कि हमरा कहियो कोनो पुलिस अधिकारी नहि पकड़ि सकैत छथि। ओ आदमीके एहि बातक बड्ड घमंड रहनि, मुदा हुनकामे की भेलनि कि हुनका एकटा खराब स्त्रीसँ संगति भऽ गेलनि आर ओ स्त्री हुनका बड्ड आसानीके साथ पकड़वा देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि खराब स्त्रीके संगतिसँ खराब लोग आओर बेसी खराब भऽ जाइ छै। तहन अहाँ तखन युवा छी आर अहाँ तऽ ततेक खराब भऽ जायब कि ओहिसँ निकलनाइ बहुत मुश्किल भऽ जेतैक। तैँ अहाँके सावधान रहबाक अछि, विशेष कऽ कऽ अपन जवानीके अवस्थामे एहि तरहक कोनो अनैतिक काज अहाँके जिनगीसँ नहि हुएके। तैँ हे हमर पुत, आब हमर सुनियौक आर हमर कथासँ अपन मुख नहि फेरियौक। तहन स्त्रीसँ दूरे रहब आर ओकर दोहराबियोसँ नहि जायब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन हमरा सब गोटेके सावधान कऽ रहल अछि। तहन एहि वचनक देखियौ एक बेर आर हमरा संगे। तहन एहन स्त्रीसँ दूरे रहब और ओकर दोहारियो पर नहि जायब। कतौ एहन नहि भऽ जाय कि जे अहाँ अपन दुखके अर्थात अपन जिनगीके ओहिठाम आर बेसी दुखी कऽ लेब और अपन जिनगीके क्रूर लोकक वशमे कऽ देब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि खराब संगति मनुखके बर्बाद कऽ दैत अछि। आर अहाँ अपन अंतिम कालमे जहन कि अहाँ देहीके छीन भऽ जायक तहन ई बाजि कऽ हाय मारब आ मरनाइ आरम्भ कऽ देब। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी 7 पदसँ लऽ कऽ 11 पदमे अध्याय भेल 5, पोथीक नाम अछि नीति वचन। एहिठाम ई जवान आदमीके ई चेतौनी देवल गेल छनि, ई बातक बतायल गेल छनि कि गुप्त बीमारीसँ बचि कऽ रहबाक सेहो आवश्यकता अछि। आजुक युगमे बहुत तरहक गुप्त बीमारी लोकक भऽ जाइ छै। एहि बीमारीके कारण इहो अछि कि जँ अहाँ कोनो स्त्रीके साथे अनैतिक सम्बन्ध राखैत छी, जँ कोनो एहन खराब स्त्रीके सङ्गे अहाँके अनैतिक दैहिक सम्बन्ध अछि तऽ अहूँके जिनगीमे एहि तरहके गुप्त बीमारी आबि जाइत अछि और अहाँके ओ बीमारी अहाँके जिनगीके नष्ट कऽ दैत अछि। आजुक युगमे दुनियामे बड्ड तरह तरहके बीमारी आबैत हमरा लोकनि देखैत छी। कारण की अछि कि मनुख बहुत अनैतिक भेल जा रहल छथि। अनैतिक सम्बन्धक कारणे बहुत तरहक बीमारी, नव नव बीमारी उत्पन्न भेल जा रहल अछि। आ ओ तऽ बड्ड नीक छल, मुदा की ई बात नीक अछि? हम कहब कि कहियो अनैतिक सम्बन्ध कोनो रीतिसँ उचित वा नीक नहि कहल जा सकैछ, किएक तऽ प्रभुके ई बात कहियो कोनो परिस्थितिमे स्वीकार नहि छनि। एहिठाम देखैत छी हम कि हम शिक्षासँ केहन बैर कयलहुँ हेँ और डेराबैवलासँ केहन तिरस्कार पयलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ परमेश्वरक बुद्धिसँ स्वयंके फरक करैत छथि, स्वयंके अलग करैत छथि, हुनका जिनगीमे कोन तरहक बात भऽ जाइत छनि। तेँ ठीक एहि पोथीक नाम बुद्धिक पोथी देवल गेल अछि, किएक तऽ सतमे एहि पोथीमे छोट छोट पंक्तिमे परमेश्वरक महान गूढ़ बातक अभिव्यक्तिकरण भेल अछि। हम अपन गुरुजनक कथाके नहि मानलहुँ हेँ और अपन सिखाबयवलाके दिस ध्यान नहि देलहुँ हेँ। हम सभा और मंडलीके बीचमे प्रायः सब प्रकारक बुराइमे आबि गेलहुँ हेँ। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी 12 पदसँ लऽ कऽ 14 पदमे, नीति वचनक पोथी 5 अध्याय। ध्यान दियौक, परमेश्वर गूंगा नहि छथि, परमेश्वर बहिर सेहो नहि छथि। केओ नहि बाजि सकैत कि परमेश्वर नहि सुनैत छथिन, ओ गूंग भऽ गेल छथि, ओ बहिर भऽ गेल छथि, से केओ नहि बाजि सकैत छथि, केओ नहि बाजि सकैत अछि, नहि सुनि सकैत छथि। हम प्रभुक ऊपर जाहि बातक विश्वास राखैत छी, जँ अहाँ प्रभुक ऊपर भरोसा कऽ कऽ नीक बातक बाउग करबैक तऽ अहाँ समय पर, अर्थात जहन ठीक काल आबि जायत, अहाँ नीक कटनी कऽ सकलहुँ हेँ। एहि कथाक शिक्षा दैत प्रभु यीशु मसीहके मानैवला लोक एहि बातक सिखाबैत अछि कि हमरा सभक अपन नैतिक जिनगीक ऊपर विशेष ध्यान देबाक अछि, किएक तऽ इएह सम्बन्ध मनुखके नजरीमे खसैत अछि आ परमेश्वरोक नजरीमे ओ खसैत अछि। अर्थात मानि लियौ कोनो स्त्रीक सङ्गे जँ अहाँके सम्बन्ध अनैतिक भऽ गेल तऽ अहाँ मनुख आ परमेश्वर दुनूक नजरीमे खसि जायब। समाज आ परमेश्वर दुनू अहाँके खराब कहत। तहन मान लियौ जँ अहाँ विवाहिक छी, जँ अहाँके विवाह भऽ गेल अछि, तहन अपन अहाँ वैवाहिक जिनगीमे वैवाहिक पवित्रताके बना कऽ राखबैक, जाहिसँ पति आ पत्नीके बीचमे जे मधुर सम्बन्ध पिता परमेश्वर बनौने छथि तकरा अहाँ कायम राखियौक, तकरा अहाँ बनौने राखियौक, जाहिसँ परमेश्वरक महान कृपा आ करुणा आ दया संतृप्त भावमे आबि कऽ ओतऽ देखाइ पड़ैक। अहाँ अपने कुण्डसँ पानि आर अपने सोताके जल पियल करब। एहि बातक एहिठाम एहि रीतिसँ बतायल गेल अछि कि अहाँके सोताके पानि सड़क पर और अहाँके जलक धारा चौक पर नहि जायके, ओ मात्र अहीँके लेल रहैक और अहीँके संग दोसराके लेल नहि रहैक। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी 15 पदसँ लऽ कऽ 17 पदमे। अध्याय भेल 5, पोथीक नाम अछि नीति वचन, जाहि पोथीक अध्ययन हमरा लोकनि कऽ रहल छी। अहाँक बसंत और अहाँक पत्नीके कारणे अहाँक जिनगीमे एहन बसंत आबैक, एहन प्रतिक्षण आबैक, एहन समग्र क्षण आबैक, एहन विहंगम क्षण आबैक कि अहाँ पुलकित रहल करू। और अहाँक कारणे अहाँक पत्नीके जिनगीमे ठीक यह बात होइक। अहाँक सोता धन्य रहैक और अपन जीवनक पत्नीक संगे आनंदित रहू। एहिठाम पिता परमेश्वरक वचन कहैत अछि कि अहाँक सोता धन्य रहैक और अपन जवानीक पत्नीक संगे अहाँ आनंदित रहू। पिता परमेश्वर बता रहल छथि कि अहाँ अपन जवानीक पत्नीक संगे, जिनका संगे अहाँक विवाह भेल अछि, जिनका संगे अहाँ पवित्र बन्धनमे बन्हल छी, हुनकेसँ संतुष्ट रहू, हुनके संगे रहू। ई आज्ञा पति आ पत्नी दुनूक लेल पिता परमेश्वरक दिससँ देवल गेल अछि। नीति वचनक पोथी तकर 5 अध्याय 18 आ 19 पद एहि बातक ऊपर खूब स्पष्टताके साथ बखान करैत अछि। हमरा संगे देखियौ पद 19 के, प्रिय हिरनी बड सुन्दर जकाँ और वक्षस्थल अहाँके संतुष्ट कयने रहैक और ओकरे प्रेम नित अहाँके आकर्षित करैत रहैक। एहिठाम पवित्र वचनमे ओहि बातक बतायल गेल अछि जाहि बातक युवा पीढ़ीके विशेष कऽ कऽ सिखबाक अछि। हमरा सब तुरन्त जे केओ युवा छथि केकरो सुन्दरता पर मोहित होयबाके कमजोरी पाओल गेल छनि। ई सत बात अछि, एहिमे कनिको झूठ नहि। आ जँ केओ बाजैत छथि जे नहि, हम कहब ओ झूठ बाजैत छथि। एहिठाम बतायल गेल अछि कि अहाँक वैवाहिक सम्बन्ध जहन अहाँक पत्नीके साथ स्थापित भऽ गेल अछि तहन ओहि मधुर सम्बन्धके अहाँ बनौने रहियौक आर दोसराके देख कऽ अहाँ आकर्षित वा लोभमे नहि पड़ियौक। ई आज्ञा पतिके लेल, पत्नीके लेल, दुनूके लेल अछि। विशेष कऽ कऽ जे नव विवाहित छथि, जे नव ब्याहता छथि, हुनका एहि बातक ऊपर खूब नीक रीतिसँ ध्यान देबाक छनि। अर्थात विवाहक पवित्रता आ तकरा ऊपर जोर देवल गेल अछि। दैहिक प्रेम एहिठाम नहि, मुदा एहिठाम आत्मिक प्रेमक ऊपर विशेष जोर देवल गेल अछि। वैवाहिक सम्बन्धमे बड्ड स्पष्ट भाव एहिठाम उजागर भऽ कऽ आबैत अछि कि अहाँके अपन वैवाहिक सम्बन्ध अपन पत्नीक सङ्गे कोना बितेबाक अछि आर पत्नीके अहाँके सङ्गे अपन वैवाहिक सम्बन्ध कोन रीतिसँ चलेबाक अछि। अर्थात प्रेमके बड्ड नीक आ आकर्षक उत्सर्ग का हमरा लोकनि एहिठाम देखै छी। अपन पत्नीक सङ्गे जे प्रभु अहाँके देने छथि अहाँ सन्तुष्ट रहू आर एम्हर ओम्हर अहाँ नहि ताकियौक। यैह बात पत्नीक आज्ञा सेहो देवल गेल छनि। हमरा सब बहुत बेर एहन गलती कऽ दैत छी, विशेष कऽ कऽ युवावस्थामे। तैँ पिता परमेश्वर युवा पीढ़ीक लोकके बाजि रहल छथि, हुनका निर्देशन दऽ रहल छथि, हुनकासँ आग्रह कऽ रहल छथि कि अहाँ एहि तरहक गलती नहि करब। परमेश्वरक दिससँ अहाँक जिनगीमे जतेक नीक बात आबैत अछि आ इएह बात विवाहक सम्बन्धक बस्ट स्पष्ट कऽ दैत अछि। आर एक बेर ध्यान दियौक कि परमेश्वरक दिससँ अहाँक जिनगीमे जतेक नीक बात आबैत अछि ओ बात वएह थिक जे अहाँक वैवाहिक सम्बन्ध जे अहाँक पत्नीक साथ अछि तकरा आओर बेसी स्पष्ट करैत अछि। आइ एकटा बात बड नीक अछि जे अहाँ विवाहक पवित्रताक मसीहके पवित्रतामे जँ ताकैत छी तहन अहाँ पवित्र रहबैक आओर मसीहके भय, मसीहके प्रेम, मसीहके भक्ति अहाँक कहियो अनैतिकताके दिस नहि जाय देत। हँ, जँ अहाँके भक्तिक जिनगी अछि तहन आ जँ नहि अछि तहन ई बात नहि हैत। ओ अपन बाधा विघ्नके तोड़ि देत। मसीहक घर अर्थात प्रभु यीशु मसीहक बाड़ी जे स्वर्ग थिक, अहाँक जँ सम्बन्ध हुनका सङ्गे नीक रहत तहन ओ अपना डोरामे अहाँके बान्हि कऽ हुनक बन्धनमे बान्हि कऽ अहाँ यीशुके साथ एहिठामसँ स्वर्ग धाम लऽ जाबल जायब। ई बात कलीसिया और मसीहके सम्बन्धक उजागर करैत अछि। जेनाकि कलीसियाके मसीहके साथ सम्बन्ध अछि पति पत्नीक जकाँ, यैह सम्बन्ध एक वास्तविक पति आ वास्तविक पत्नीके रहबाक चाही। अर्थात दैहिक रूपे जहन अहाँ पति और पत्नीके बीचमे संसारमे रहै छी तऽ यैह सम्बन्ध अहूँके निर्वाह करऽ पड़त। जँ एहि सम्बन्धक निर्वाहन अहाँ नहि कऽ रहल छी तेकर मतलब भेल कि मसीहक आज्ञाक उल्लंघन अहाँक जिनगीमे भऽ रहल अछि आर अहाँ अपन जवानीक अवस्थामे आबि कऽ अपन सृजनहारा परमेश्वरके बिसरा देलहुँ हेँ। आ यैह बात मनुखके धोखा दैत अछि आ यैह बात मनुखके खसा दैत अछि। सम्बन्ध एकटा विधा पर निर्भर करैत अछि। एकटा उदाहरण दऽ कऽ अहाँ सीख सकैत छी लऽ कऽ। मान लियौ केकरोसँ अहाँके खूब गहीर मिताई भऽ गेल अछि, खूब गहीर दोस्ती भऽ गेल अछि। एकटा छोट कारण, एकटा छोट घटना अहाँके बरखोंके दोस्तीके, जे बरखोंसँ दोस्ती रहत एक दोसराके बीचमे छल, से ओ तोड़ि दैत अछि। कारण की छल? खराब स्त्रीके बीचमे औनाइ। मान लियौ अहाँ दुनू दोस्त छी आ कोनो खराब स्त्रीके अहाँके संगति भऽ गेल आ दुनू दोस्त अहाँ ओतऽ गेलहुँ हेँ, तऽ ओ स्त्री की करती जे अहाँके सम्बन्ध जे बहुत गहीर छल बहुत बरख पहिनहिएसँ, ओ स्त्री ओहि बन्धनके, ओहि सम्बन्धके तोड़ि देती वा तोड़बा देती। ई हुनका वशमे छनि, ओ कऽ सकैत अछि। मुदा जँ अहाँक लग परमेश्वरक शिक्षा रहत, मसीहके ज्ञान रहत, तहन ओहि सम्बन्धके अहाँ बड़ स्पष्टताक साथ ओहिठाम देखबे कर पायब जे परमेश्वरक सम्बन्ध अहाँक अनुसार अछि और अहाँ प्रभुक संगे हुनक संगतिमे खूब मजबूतीके साथ बढ़ि रहलहुँ हेँ। इब्रानियोक पोथी तकर 13 अध्याय आ तकर 4 पदक अनुसार विवाह बड़ मधुरता और पवित्रताक ऊपर आधारित अछि। एक बेर आर ध्यान दियौक, इब्रानियोक पोथी तकर 13 अध्याय तकर 4 पदक अनुसार विवाहक सम्बन्ध बड मधुरता आर पवित्रताक ऊपर आधारित अछि। विवाहक आधार आ तकरा ऊपर जिंदगीके बितौनाइ बड नीक बातक उजागर करैत अछि। विवाहक सम्बन्धमे अर्थात विवाह जँ पवित्रतामे भेल अछि तऽ एकटा आदरक बात अछि। हमरा संगे अहूँ देखियौक इब्रानियोक पोथी तकर 13 अध्याय तकर 4 पद। विवाहक सबसँ बेसी आदरक बात बुझल जाइक। एक बेर आर देखियौक, विवाहक सबसँ बेसी आदरक बात बुझल जाइक। आ बिछौना निष्कलंक रहैक, किएक तऽ परमेश्वर व्यभिचारी और पर स्त्रीगामीक न्याय करताह। एहिठाम परमेश्वरक बड स्पष्ट आदेश भेटल छनि कि जँ अहाँ व्यभिचारी छी, जँ अहाँ पर स्त्रीगामी छी, जँ अहाँक सम्बन्ध खराब स्त्रीके संगे लगातार क्रमबद्ध रूपमे अछि तऽ कहियो परमेश्वर अहाँके माफ नहि करताह। आ इएह बात स्त्रियोक संगे छनि। मानि लियौ बहुत स्त्री सेहो एहि तरहक गलत सम्बन्ध बहुत पुरुषक साथ राखैत छथि। हम हुनकोसँ आग्रह करबनि कि अहाँ माफी मांगि लिअ आर एहि सम्बन्धक छोड़ि दियौक, किएक तऽ प्रभु परमेश्वर एहि रीतिसँ अहाँके माफ कऽ देताह। प्रेम एके संगे करू आ एके साथे रहू। ओ अपन बातक एहिठाम बता रहल छथि जे वैवाहिक सम्बन्धक विशेष रूपे आदरक साथ देख रहल छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि विवाह परमेश्वरक दृष्टिमे एकटा आदरक बात अछि, मुदा विवाह परमेश्वरक आज्ञाक अनुसार सम्पन्न कयल जाय। जँ अहाँ अनेरे एम्हर ओम्हर कऽ देलहुँ हेँ तहन ई बात कहियो अहाँक जिंदगीमे सम्भव नहि हैत। यह बात अहूँक बुझबाक अछि। हे हमर पुत, अहाँ अपरिचित स्त्री पर किएक मोहित छी आर पराई अहाँके किएक भावित अछि? किएक तऽ मनुखक बाट यहोवाक नजरीमे लुकायल नहि अछि और हुनक सबटा बाटप ओ ध्यान राखैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 20 पद आर 21 पदमे देखैत छी। यह बात निरापद अछि, यह बात रुचिकर अछि कि पिता परमेश्वरसँ एहन कोनो बात नहि अछि जे लुकायल अछि। परमेश्वर अपन पुतक सुनीतक द्वारा अहाँके बनौने छथि आर अहाँके एहि बातक बड स्पष्टताके साथ बुझबाक अछि। ई भाव अहाँके बड पीड़ा देत जँ अहाँ एहि तरहक काज कऽ रहलहुँ हेँ। यह बात आजुक दिन अहूँके बुझबाक अछि। मुदा परमेश्वर अहाँक आचरणक दिस खूब ध्यान राखैत छथि, तैँ अपन वैवाहिक सम्बन्धके खूब पवित्रतामे आगाँ लऽ चलू। अब हमरा आजुक दिन एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। पाती लिखनाइ नहि बिसरायब, हमरा जरूर स्मरण राखब। अहाँक संगे प्रभु यीशु मसीहके प्रेम सैद घड़ीके लेल बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।